मिथिला। आइ हम अहाँके बिहार में जे होइ छै सर्वे ताहि के बारे में जानकारी रहै छै। यौ कैमरामैन इम्हर फोकस करू, देखियौ बच्चा के मारि रहल छथिन। कैला मारै छी अहाँ बच्चा के? हेलो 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 यौ, बच्चा के मारनाइ बहुत बड़का गुनाह छै, से नहि बुझल अहाँके? बच्चा के कैला मारि रहल छियै? बैसू बैसू, कनि अहाँ बैसू, अहीं अहीं आगाँ फैसला करी, बैसू। की की भेल अहाँके? कैला मारि रहल छी बच्चा के? किया मारि रहल छी? हँ। की केला के से बालू सर? की 80,000 रुपैआ हम केना केना कऽ कऽ रखने छलहुँ हेँ कि घरमे किछु किछु करायब। तऽ हम कहलहुँ जाइ छी निकालऽ लए। गेलहुँ निकालऽ लए पाइ, पाइए नहि ओहिमे। अच्छा, बैंक से पाइ गायब भऽ गेल? गायब भऽ गेल। तऽ बैंक में जे पाइ रखने रहियै से अहाँ अपना पास मोबाइल नहि रखने छी? नहि। आ नंबरो इएह एकरे वाला देने रहियै? हाँ। अच्छा, तऽ मोबाइल कीन कऽ अहीं देने रहियै? कहलकै पापा पढ़ब, ऑनलाइन क्लास है। तऽ छोटकी मोबाइल ऑनलाइन क्लास दुआरे मोबाइल देलियै बड़का? हाँ, तऽ पढ़ि लेतै। मानि लिअ हम तऽ नहि पढ़ल लिखल छी, धिया पुता पढ़ि लेत तऽ नामे रोशन हैत। हमर नाम के रोशन करत। ई सब बुरा देलक हमरा। तऽ ओहिमे जे छै से अकाउंट अहाँ अपन किया लिंक करबा देलियै? हाँ, हम एते पढ़ल लिखल नहीं तऽ फेर लिंके करबेबतहुँ। हमरा तऽ किछु नहि बुझल, सब चीज अपने केलक। पापा ई कऽ दियौ, पापा ओ कऽ दियौ। हम पढ़ल लिखल तऽ नहि छी, तऽ अपन कऽ देलियै। केला बाद हम की जाने गेलहुँ। अच्छा, तऽ मोबाइल जे कीन देलियै तऽ पढ़ऽ के वाला कथी करैत रहै? की कहै छै, कोन कोन वीडियो सब देखैत रहै। जखने हमरा देखैया तखने मोबाइल चोरा लैया, भागि जाया। कखनो कोठा पर भागि जाया, कखनो बाड़ी में भागि जाया। आ राति के फुसुर फुसुर बतियाइत रहैया? खूब खूब। तहन तऽ ई तऽ लव लाइटिज के चक्कर में पड़ि गेल। आब की कहै छै, एकरा तऽ आइ हम छोड़बै नहि। हेहर भऽ गेलै। हेहर के ने गाछ जनम जाइ छै तऽ कहै छै हम छाड़े में छी। सएह भऽ गेलै। कतबो मारै छै नहि सुधरैया। तऽ ई मारला सब सुधरत? एकरा प्रेम से अहाँके समझाबऽ पड़त कनि ने। कनि अहीं समझा के पुछियौ तऽ प्यार से। हेलो बाबू, क्या कर रहे हो? वो गेम खेल रहे हैं। कौन सा गेम? ड्रीम इलेवन। ड्रीम इलेवन में कभी जीते हैं कि नहीं? जीतते तऽ अहीं लगे एखन इंटरव्यू दे रहते, जैतियै 5 स्टार होटल में स्कॉर्पियो लग खाना खाय लेल। अच्छा, इंटरव्यू। तऽ ई एहो तऽ मोबाइल नहि छोड़ते ई अखनो। एहो बौआ, तऽ ई कहत गुटखा किया खाय लगल? गुटखा अजय देवगन के देखलियै खाय तऽ हमहूँ कहलियै खा के देखै छियै। ओ सब तऽ बड़का एक्टर सब छै, बहुत पाइ कमाइ छै, तऽ अथी करै छै। मुँह फोड़ि तू दे। किया खाय लगल से तऽ कह। हमहूँ पाइ कमेबै तऽ एखने से खेनाइ चालू कऽ देलियै। अच्छा, एहने प्रैक्टिस बनल रहतै। एहने एहने के बच्चा के कहै छै हेरा रे हेरा केना रहै छै, लात जूता खाइ छी भने रहै छी। नहि देखियौ बच्चा के तैयो मोबाइल नहि अखनो छोड़ै एको छै। बेर मोबाइल छोड़ल तैयो तऽ रे बाबू रे, समझल। अहाँके तऽ ई बच्चा बुझा रहल जे हाथ से चलि गेल। की साँझ के पाइयो ताइ दै छियै? रोज 20 रुपया मांगि लैया। 20 रुपया का? हाँ, कि सिंघाड़ा खाय पप्पा दियो। हँ, तऽ पुछलियै नहि कहियो जे कि सिंघारे खाइ छै कि किछु आओर खाइ छै? नहीं, ये बात तऽ नहि पुछलियै, मगर रोज 20 रुपया उठाना लागल छै ओकरा। 20 रुपया साँझ हैत, आब कनि देर के बाद उम्हर से घुमैत फिरैत, तऽ बाबा 20 रुपया दियो, ना सिंघाड़ा खाय के छै। तऽ हमहूँ दऽ दै छियै। हमसब की जाने गेलै, बच्चा छै, भूख लागि गेल हेतै। मगर बाद में पता चलल कि किछु किछु खाय लगल। सब चीज दुनिया के खाय लागल ई। सब किछु? सब चीज। ओ। हमरा ओ कहै छलै तऽ हमरा विश्वास नहि भेल, आइ हम आँखि से देख लेलियै। अच्छा, आ एकर संगत केहन है से कहियौ। सब कुकुर बानर। सब सएह? हाँ, केओ केश कारी केने है, लाल केने है, केओ हरियर केने है, केओ पेंट फाड़ि लेने है। 1300 के पेंट खरीद के देलियै। कि कहलक पप्पा जायब और घर पर ब्लेड से फाड़ि लेबै। अच्छा, डिजाइन बना देलक। हाँ, ई कोन ओ। फैशन भेलै? सब एकर दोस्तो सब तेहने छै। ओ। अगर कतबो कहै छै रे तू ओकरा साथे नहि रह, तैयो रहै। तऽ एहन बच्चा के गार्जियन के लेल अहाँ की कहऽ चाहै छियै? बच्चा देखियौ, ऑनलाइन हुए ऑफलाइन हुए, पढ़ाई पढ़ाई होइ छै। बच्चा पर अहाँ निगरानी रखियौ कि बच्चा करैए कि दिशा किम्हर जा रहल है। हमरा तऽ मानि लिअ हाथ से चलि गेल। हम तऽ एकरा विश्वास पर छोड़ि देलियै, कम पढ़ल लिखल छी। ई कहै चला जाइ छी भाईजी लग पढ़ल है। तऽ हम जाइ छी, एक दिन गेलहुँ हमहूँ कि भाईजी लग गेल हेतै, तो भाईजी लग छला है नहीं। अच्छा, अहाँ ई कहऽ चाहै छी जे मोबाइल दियौ बच्चा के, लेकिन अहाँ अपना निगरानी में रखियौ। जते देर क्लास होइ छै अहाँ ओतऽ देख लियौ जे क्लास करैया कि की करैया, ओहिके बाद फेर बच्चा से मोबाइल लऽ लियौ। लऽ लियौ। आब मोबाइल से बच्चा के दूर राखू। बहुत बहुत दूर। सएह ने? बहुत दूरी। पापा, देखियौ। मैसेज लिया, 1500 रुपया दू, दोस्त के बर्थडे। कमा के राखि गेल छौ। दियौ ने। देखू, 1500 हम जे छै से रुपैआ। अगला वीडियो में अहाँके एगो बढ़िया बच्चा से भेंट करायब। आइ देख लेलहुँ एहन ओ बच्चा छै, और एगो और बच्चा सब लायब जे अपन जीवन के केना अपन उजागर करतै, केना ओकर भविष्य चमत्कार में जेतै, अंधकार से भविष्य उजागर हेतै, अपन गार्जियन के नाम रोशन करतै, तेहन बच्चा से अगला वीडियो में मिलायब। और ई वीडियो अहाँ देखू, जतेक से जतेक हुए शेयर करू। और हम इएह कहब सब आदमीसँ जे मोबाइलसँ बच्चाके दूर राखी, ताकि बच्चा अहाँके इम्हर उम्हर मे नहि फंसै और कोनो एहन तरहके शिकारमे नहि फंसै। जे हमरा साथे भेला जे सब आदमीके साथे नहि हुए, हमरो साथे जैसे हम जे भोगैत रहल छी ओ अहाँ सब नहि भोगतू। चलू एहि बात पर कहियौ जय मिथिला जय मैथिली। जय मिथिला जय मैथिली।